जय मिथिला जय मैथिली। एकटा चीज हम नोटिस करै छी, जँ कोनो रील चाहे कोनो वीडियोस हिन्दीमे डलै छी तऽ अच्छा खासा व्यू आबैए, अच्छा खासा लाइक आबैए, आ जँ मैथिलीमे डालै छी तऽ बहुत कम व्यूज, बहुत कम लाइक। किए? कोनो दुश्मनी छै मैथिलीसँ की? नहि, हमरा बताबू, कोनो दुश्मनी छै? आइ जँ अहाँ सब एहि वीडियोके नहि लाइक केलियै तऽ अहाँ सबके भेल यऽ तकर कसम, अगर नहि भेल यऽ होयवालीके कसम। अगर लाइक नहि केलियै तऽ कसमसँ अहाँ सब ओकरा की कहै छै, मसोमात भऽ जाय, मसोमात। एते बड़ा अन्याय कऽ रहल छियै से। ताहि खातिर कोनो भी मैथिलीमे वीडियो आबै तऽ ओकरा प्रमोट करियौ। नहि करबै तऽ मसोमात भऽ जायब। ई हमर श्राप यऽ आओर समस्त मिथिलावासीके श्राप रहत। अपन मातृभाषाके आगू बढ़ेबाक कोशिश करू। समझि गेलियै? ई हमर एकटा श्राप यऽ, एकटा। अगर जँ अहाँ एहि मैथिली वीडियोके अगर नहि सपोर्ट केलियै तऽ अहाँ सब मसोमात भऽ जायब। आ सब छौड़ा सबसँ कहि रहल यऽ, तू सब राँड़ भऽ जेबह, राँड़।